नमस्ते। हम नूतन कर्ण सम्पूर्ण मिथिलावासीके गोर लगै छी आ अखन हम एलहुँ अहाँ सब लग जितिया पाबनिके जितवाहन भगवानके जन्मके कथा लऽ के एलहुँ हँ। तऽ अहाँ सब सुनू, जँ अहाँ सबके कथा नीक लागे तऽ लाइक शेयर कमेंट करब तऽ नहि बिसरब आओर हमर चैनल अछि नूतन कर्णके नामसँ, ओकरा सब्सक्राइब जरूर करब अहाँ सब आओर कथा पूरा सुनब। आग्रह अछि अहाँ सब गोटासँ, कथा जरूर पूरा सुनब। तऽ सुनू आब कथा। तऽ जितिया पाबनि अहाँके बतायब जे आश्विन महिनामे होइए जितिया पाबनि। आश्विन महिनाके कृष्ण पक्षके सप्तमी तिथिके नहा खाके आओर अष्टमीके व्रत रहैए आ नवमीके पारण होइ अछि। तऽ जितिया पाबनिसँ पहिले अबैए चौरचन पाबनि। तऽ चौरचन पाबनि रहै, चौरचन पाबनिमे एहन रहै, चौरचन पाबनिके समय नजदीक आबि गेल रहै आओर इन्द्र देवताके कोप एहन रहनि ओहि साल जे दिन राति पानि पड़ैत रहै, दिन राति पानि पड़ैत रहै। कखनो बेर नहि होइ जे लोक गहूँम कुटतै पिसतै आओर हुनकर अर्घके लेल पूरी जे बनै छनि चौरचनमे से करथिन। तब आ भरि गाममे हाहाकार मचल रहै जे एहिबेर चौरचन पाबनि हेतै तऽ केना हेतै। तऽ ओही गाममे एकटा मसवासी रहथिन, ओहि गाममे एकटा मसवासी रहथिन जे मसवासीके विवाह नहि भेल रहै। मसवासी कुमारि रहथिन तऽ ओ सतीव्रता रहथिन, ओ सतीव्रता रहथिन, मसवासी सतीव्रता रहथिन। कोनो पुरुष लग ओ नहि गेल रहथिन, कारण हुनकर हुनकर जे जन्म भेल रहनि, ओहि मसवासीके जे जन्म भेल रहनि, तऽ हुनकर जन्मके समयमे हुनकर कुण्डली जे हुनकर पुरोहित बनेलखिन तऽ हुनकर माता पिता पुरोहित सब पुछने रहथिन तऽ ओ बतेने रहथिन जे हिनकर कुण्डलीमे छनि जे कुमारिएमे अपन बच्चाके जन्म देथिन, कुमारिएमे। तऽ ताहि दिनसँ मसवासीके पहिले नहि मालूम रहै, जहिया मालूम भेलै तऽ ओ कहलखिन जे नहि नहि हम विवाह करब, नहि कोनो पुरुषके सम्पर्कमे आयब। ताहिसँ ओ रहथिन सतीव्रता। तऽ ओ मसवासी ओही गाममे रहथिन। ओहो देखथिन जे सभके हाहाकार मचल छै, केना कऽ पाबनि हेतै। तकरा बाद ओ की केलखिन, एक दिन नहा सुना कऽ आ सूर्यके एना कऽ कऽ अर्घ दऽ कऽ गोर लागि कऽ कहलखिन जे हे सूर्य देवता, जे एहिबेर चौरचन पाबनि केना हेतै से हम अहाँके गोर लागि कऽ अहाँके हम कहै छी जे अपन आइ रौद उगबियौ, आ जँ अहाँ आइ रौद उगा दै छियै सूर्य देवता तऽ हम अहाँ लग एक राति आयब। जबकि ओ संकल्प केने रहथिन कि जे हम कोनो पुरुषके साथ सम्पर्कमे नहि आयब आ नहि विवाह करब। लेकिन ओ मसवासी ओहि दिन ओ कहलखिन जे हे सूर्य देवता, जँ आइ अहाँ रौद उगबै छियै तऽ रौद उगलाके बाद आइ कुटुआ पिसा जायत तऽ हम अहाँके लग एक राति जरूर आयब। सूर्य देवता सोचलखिन जे ई तऽ मतलब झूठ नहि बाजै छै, ओ बहुत मतलब अथी रहथिन, शक्तिशाली रहथिन। पहिले जमानामे अहाँके ई होइ छलै जे बहुत आदमी एहन होइ छलखिन, किछु किछु जानैत रहै छलखिन, तऽ इहे बात रहै। ओ कह सोचलखिन जे अगर एहन बात छै तऽ एहन बात छै तऽ जरूर रौद उगाबऽ पड़लै। तऽ ओ की केलखिन सूर्य भगवान, भरि गाममे पानि पड़ैत रहै, भरि गाम पानिए पड़ैत रहै, लेकिन मसवासीके अङ्गनामे एकदम टहटहौआ रौदा उगि गेलै। ओ टहटह टहटहा गेलै रौदा, एकदम करकरौआ उगल रहै। सब कहलकै जा, सबके अङ्गनामे पानि पड़ै छै, मसवासीके अङ्गनामे पानिओ नहि पड़ै छै। तऽ ओ की केलखिन, अपन गहूँम तऽ पिसबे कुटबे केलखिन आ भरि गामके लोकके कहलखिन अहाँ सब एहिठाम आनिकऽ अपन गहूँम कुटि पीस कऽ सुखाबा लिअ। तऽ एहि तरहे ओहि बेर चौरचन पाबनिके गहूँम कुटि पीस कऽ पाबनि तिहार सब चीज खतम भेलै। बुझि गेलियै? पाबनि केलखिन। ओकरा बाद पाबनि खतम भेलाके बाद मसवासी सोचलखिन जे भगवानके जे हमरा मुँहसँ खसल अछि जे भगवान रौद उगबी हम अहाँ लग एक राति बितायब, भगवान तऽ हमर बात पूरा केलखिन तऽ भगवान तऽ अपन जरूर एथिन, हम कहने छियै। तऽ ओहि दिन मसवासी की करै छथिन अहाँके, तऽ भोरे उठै छथिन, अङ्गना घर खूब चिक्कनसँ नीक बहारि कऽ एकदम फूल पत्तीसँ पूरा अङ्गना घर गमगमेने रहै छथिन। भरि दिन खूब सजा बजा दै छथिन, चारू कात सुगन्धवला फूल सबके मतलब अथी कऽ कऽ छीटि दै छथिन। ओकरा बादमे जाकऽ की करै छथिन, खूब सुन्दरसँ खूब सुन्दरसँ बिछान करै छथिन, पलङ्ग सजाबै छथिन। पलङ्ग सजा कऽ एकटा केराके थम लाबै छथिन आ ओहि केराके थमके की करै छथिन तऽ बिछानपर जेना आदमी सुतै छै ताहि रूपमे धऽ दै छथिन तकिया लगा कऽ। आ ओकरा बाद ओ की करै छथिन तऽ ओहिपर चादरिसँ ढकि दै छथिन, जेनाकि आदमी सुतल छै चद्दरि ओढ़ि कऽ, एहि हिसाबमे। ओकरा बाद ओ खाना पीना खूब सुन्दरसँ खाना बनबै छथिन, व्यञ्जन 56 प्रकारके व्यञ्जन बनाबै छथिन, थारीमे खूब सुन्दरसँ सजा दै छथिन। खाना सजा कऽ, खाना बना कऽ, थारीमे सजा कऽ, झाँपि कऽ, पीढ़ी पानि धऽ दै छथिन, पनबट्टीमे पान धऽ दै छथिन। ओकरा बाद घर बन्द कऽ दै छथिन, आङ्गनमे पानि सेहो धऽ दै छथिन जे एथिन जे भगवान तऽ पएर धो कऽ अन्दर घरमे जेथिन। कतहुसँ लोक पहिले अबै छलैए तऽ पएर लोक धोइ छलै तखने घरमे ढुकै छलै, एखनो ई काम छै। तऽ ताहि लऽ कऽ पानि धऽ दै छथिन। आ रातिमे ओ की करै छथिन, सारा चीज कऽ कऽ ओ मसवासी दोसरके अङ्गनामे सुतऽ लए चलि जाइ छथिन। जखन ओ दोसर अङ्गनामे सुतऽ जाइ छथिन तऽ भगवान जखन एक पहर दू पहर राति बीतै छै तकरा बाद भगवान कहै छथिन आइ तऽ हम जायब मसवासी लग, खुश रहै छथिन। ओ की करै छथिन, जाइ छथिन मसवासी लग। जखन मसवासी लग ओ जाइ छथिन, अङ्गनामे जखन प्रवेश करथिन तऽ खरामके खट खट आवाज अबै छै। आ जँ जँ भगवान जाइ छथिन आङ्गनमे तऽ खूब सुगन्धसँ धूप गुगुल गम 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 करैत रहै छै, जेकि देख कऽ भगवान बहुत खुश होइ छथिन भीतरसँ एकदम। ओकरा बाद ओ की करै छथिन तऽ पएर धो लै छथिन, आङ्गनमे पानि धएल रहै छै, पएर धो कऽ तब भीतर घरमे जाइ छथिन। घर खुजले रहै छै। भीतर घरमे जखन जाइ छथिन देखै छथिन खाना लागल अछि। ओ देखै छथिन खूब सुन्दर खाना परसल धएल अछि, खानाके गन्धसँ सेन्ट सब आबैत रहै छै। तऽ ओ बैसि कऽ पीढ़ीपर बैसि कऽ हाथ धो कऽ खाना खा लै छथिन। पनबट्टीमे पान लागल रहै छनि, ओ पान मुँहमे धऽ लै छथिन। ओकरा बाद ओ पलङ्ग देखै छथिन सजायल, आओर हुनका होइ छनि जे मसवासी सुतल अछि, हुनका नहि उठबै छथिन। जब खा पी कऽ कहै छथिन आब जाइ छी मसवासी लग, तऽ देखै छथिन चादरि, कहलखिन आब चादरि ओढ़ि कऽ सुतल छथिन तऽ चादरि तऽ हटबऽ पड़लै। तऽ ओ की करै छथिन, धीरेसँ एना कऽ चादरि हटाबै छथिन। चादरि जे हटबै छथिन तऽ देखै छथिन केराके थम धएल छै। सूर्य भगवानके बहुत क्रोध भऽ जाइ छनि, कहै छथिन बाप ई कतेक बड़का हमरा साथ छल केलक, ई केराके थम धऽ देने अछि, एकर मतलब की भेलै, ई हमरा तऽ मतलब ठकलक। तऽ ओ की करै छथिन, केरा थमके दू टुकड़ा काटि दै छथिन आ ओतऽसँ विदा भऽ कऽ चलि जाइ छथिन। क्रोध तऽ हुनका बहुत भेल रहै छथिन। फेर भिनसरमे मसवासी अबै छथिन, देखै छथिन आङ्गनमे पानि हरायल, बुझि जाइ छथिन भगवान आयल छलथि हँ। ओकरा बाद घरमे दै छथिन खाना खायल, आओर बिछानपर केराके थम जे रहै छै से दू टुकड़ा काटल रहै छै। ओ देख कऽ ओ पूरा बुझि जाइ छथिन किछु नहि भगवान आयल छलथि। फेर दोसर दिन ओ सोचै छथिन जे काल्हि हम नहि भेँट केलियै तऽ आइ जरूर फेर भगवान अयथिन। ओ फेर ओहिना आङ्गन घर नीप बहारि कऽ, खाना सब बना कऽ, पलङ्ग सजा कऽ, फेर केराके थम धऽ कऽ, ओछानपर चादरि ओढ़ा कऽ, खानामे सबटा सचार लगा दै छथिन, पनबट्टी धऽ दै, ओकरा बाद सब चीज पानि तानि आङ्गनमे धऽ कऽ ओ चलि जाइ छथिन। फेर दोसर राति भगवान एक पहर दू पहर बीतै छै, ओकरा बाद भगवान आबै छथिन, आबै छथिन पएर धो लै छथिन, फेर जाइ छथिन देखै छथिन खाना बनल अछि, फेर खाना खा लै छथिन। ओकरा बाद फेर खाना खा कऽ पान खा कऽ जब सोचै छथिन जे आब हम जाइ छी मसवासी लग, तऽ ओ की देखै छथिन, फेर उघारै छथिन तऽ देखै छथिन फेर केरेके थम अछि। भगवानके फेर बहुत क्रोध अबै छनि, बहुत क्रोध, लेकिन ओ क्रोधके कंट्रोल करै छथिन, कहुना बर्दाश्त करै छथिन। बर्दाश्त कऽ कऽ केराके थम लेकिन काटि दै छथिन। एहिके लऽ कऽ मसवासी बुझू जे हम आयल छलियै, चलि जाइ छथिन। ओकरा बाद फेर तेसर राति, तब कहब पहिले जमानामे की छलै, हरेक चीजके तेसर सते सत होइ छलै। मसवासी तऽ बुझैत रहथिन, ओ किछु जनितो रहथिन। ओ कहलखिन नहि आइ तऽ तेसर सत्य कर सत करऽ लेल भगवान जरूर फेरसँ एथिन। ओ फेर की करै छथिन, बस अपन ओहिना जहिना आङ्गन घर नीप बहार खाना पीना सब बिछान उछान कऽ कऽ सब चीज ओही रूपे कऽ कऽ फेर ओ दोसर अङ्गना चलि जाइ छथिन। फेर तेसर राति भगवान अबै छथिन। ओहि राति भगवान बहुत खुश रहै छथिन, आइ मसवासी हमरा साथ छल नहि करत। ओहिना पएर हाथ धो लै छथिन, खाना लागल रहै छनि, खाना खा लै छथिन, पान पी खा लै छथिन। जखन फेर बिछानपर जाइ छथिन आ तब जे फेर चादरि हटबै छथिन आ केराके थम देखै छथिन, भगवानके तऽ बहुत क्रोध आबि जाइ छनि, तखन बर्दाश्त नहि होइ छनि हुनका। आ हुनकर काम इन्द्रिय एतेक मतलब तीव्र भऽ जाइ छनि जे हुनका सहन नहि होइ छनि, हुनका सहन नहि होइ छनि। ओ केरा थमके काटि दै छथिन आ घरसँ जे बाहर निकलै छथिन तऽ आङ्गनमे देखै छथिन कनि कनि टाके गेनहारीके साग जनमल छै। ओ की करै छथिन, ओहिठाम पेशाब रूपमे अपन कामेन्द्री गिरा कऽ चलि जाइ छथिन। भोरमे मसवासी आबै छथिन, मसवासी अबिते अबै छथिन देखै छथिन पानि तानि हेरायल छै, फेर भगवान आयल छलथि हँ। ओहि परके बाद हुनका नजर पहिले सागे पर पड़ै छै, जे ओ साग देखै छथिन खूब सुन्दर लहलह लहलह करै छै, हुनका रहल नहि गेलै। ओ की करै छथिन, तऽ ओहि सागके खोँटै छथिन। हाथ धो कऽ अबै छथिन, हाँइ हाँइ खा साग खोँटऽ लगै छथिन। साग खोँटि कऽ धोबो नहि करै छथिन, ओहि सागके नहि धोइ छथिन आ ओ की करै छथिन, लोहियामे चढ़ा दै छथिन। साग बना कऽ प्रेमसँ खाना बना कऽ खा लै छथिन। ओहिपर जे हुनकर कामेद्री गिरल रहै छनि सूर्य भगवानके, ओहिसँ हुनका गर्भ रहि जाइ छै, ओहिसँ हुनका गर्भ रहि जाइ छनि। आब गर्भ जे रहि जाइ छनि तऽ गाममे तऽ बुझिते छियै, कनिक टाके बातके एते टाके बात कहावत छै, फुसरी एते टाके रहै छै, लेकिन भऽ जाइ छै एते टाके। वएह बात होइ छै, बात एक कानसँ 2 कान 3 कान 4 कान भेलै कि दाइ मसवासीके तऽ पेटमे बच्चा छै। ये आँय ये मसवासी कहने रहै जे हम बियाहे नहि करब, कोनो पुरुषे लग नहि जायब, कोनो मर्दके सम्पर्कमे नहि आयब, एकरा बच्चा कतऽसँ भेलै? ई कहै छै हम बड्ड सतीव्रता छी, तऽ एकरा बच्चा एलै कतऽसँ? लेकिन ओ जानि जाइ छथिन, मसवासी जानि जाइ छथिन जे सूर्य भगवानके हमरा रहि गेल अछि, तऽ हुनका लोकक बातके कोनो वैल्यू नहि करै छथिन, ओ नहि दै छथिन। आ लोक 1 कानसँ 4 कान होइते रहै छै। मास पुगै छनि, 9 महीना होइ छनि, तब हुनका पुत्रके जन्म होइ छनि। पुत्र बहुत सुन्दर रहै छथिन हुनकर पुत्र। हुनकर पुत्र जखन जन्म लै छथिन तऽ भरि गामके लोक अपन जे बाजऽके बजिते रहि गेलखिन। ओ जन्म देलखिन, लालन पालन केलखिन, करैत करैत 5 साल भऽ जाइ छै। जखन 5 साल भऽ जाइ छै तखन आब ई बच्चा देखै छथिन सबके खेलैत रहै छै आगाँ पाछाँ, तब अपना माताके कहै छथिन कि हे माँ, हमहूँ जाय चाहै छी खेलऽके लेल, सब खेलै छै। तऽ ओ बच्चाके कतहु निकलऽ नहि दै छथिन, एहि कारणसँ जे सब हमरा बच्चाके किछु किछु अनेरुआ जनमल कहत, किछु कहत, किछु कहत, किया कहत हमरा बच्चाके, हम अपन बच्चाके अपने समेट कऽ राखब आ पोसब। तखन हुनका ई बात याद पड़ि जाइ छनि, जखन हुनका गर्व रहै छनि तऽ जे हुनकर कुण्डलीमे लिखल रहै छै, हुनकर कुण्डलीमे लिखल रहै छै जे हुनका कुमारिमे बच्चा हेतै। तऽ कहावत छै जे होनी होइ छै से भऽ कऽ रहै छै, चाहे ओला कोनो उपाय करू अहाँ। ओ कहने रहथिन हम कोनो पुरुषके सम्पर्कमे नहि आयब, नहि एलखिन, लेकिन जाहि विधि भेलनि गर्भ तऽ हुनका रहलनि। तऽ तकरा बाद 5 वर्षके बाद बच्चा सब जे खेलैत रहै छै, गुल्ली डण्टा खेलैत रहै छै, तऽ ई जबरदस्ती जिद कऽ कऽ जाइ छथिन, नहि मानै छथिन तऽ कहै छथिन ठीक छै जाउ, लेकिन ककरोसँ मुँह तूँह नहि लगायब आ अहाँ मने कनिके देरमे चलि जायब। तऽ कहलखिन ठीक छै, हम नहि जायब ककरोसँ मुँह लगबै लए, कोन जरूरी। ओतऽ जे जाइ छथिन, जखन खेलैत रहै छै सब बच्चा तऽ कहै छै एक गुल्ली भे मारलक तऽ बाबाके दोहाइ, दोसर गुल्ली मारलक तऽ बाबाके दोहाइ। ई कहै छथिन ई हिनकर मसवासीके बेटा, तखन हुनकर बेटाके नाम नहि देल रहै छै ताहि लऽ कऽ। तऽ ई की कहै छथिन जे हमहूँ कहबै बाबाके दोहाइ, हमहूँ दे गुल्ली डण्टा 1 डण्टा बाबाके दोहाइ। तऽ बच्चा सब हुनका की कहि दै छै जे तू बाबाके दोहाइ कथी लए कहबी, तोरा के बाबा छौ रे, अरे तोरा बाप छौ कि बाबा छौ कि तोरा के छौ, को तोर खानदान के छौ, आ तोरा कोनो खानदान छौ, आ तोहर नाम मालूम छौ, बता तोहर बापके नाम की छौ, तोहर बाबाके नाम की छौ। ओ चुप भऽ जाइ छथिन। ओ जे चुप भऽ जाइ छथिन आ कानऽ लगै छथिन, कनिते कनिते अङ्गना आबै छनि मसवासी लग। ओ देखै छनि बच्चाके कानैत तऽ भरि पाँज एना कऽ बच्चाके पकड़ि लै छथिन आ कहै छथिन अहाँके आखिर भेल की जे अहाँ एतेक कानै छी, खूब कानऽ लगै छथिन। तऽ कहलखिन नहि, हमरा अहाँ ई बताउ जे मतलब हमर पिता छथिन। मसवासी समझि जाइ छथिन जे आब समय आबि गेलनि हिनकर पिताके सत्यता बताबऽके। तऽ कहलखिन हँ अहाँके पिता छथिन, बिना पिताके अहाँके केना जन्म हैत, तऽ हमर पिता के छथिन? हमरा सब तऽ कहै छथिन अहाँके पिता नहि छथिन। तऽ नहि, अहाँके पिता छथिन, ओ हम जनै छी आ हम अहाँके बतायब जे के छथिन। तऽ हँ हमरा कहू हमर पिता के छथिन। तखन कहलखिन जे अहाँ तऽ भगवानके पुत्र छी, अहाँ भगवानक पुत्र छी, से अहाँके हम नहि बतायब, अहाँके स्वयं अपन पिता बता देती अहाँके नाम, अपन नाम। तऽ कहलखिन कतऽ बतेथिन, हमरा कहू जल्दी। तऽ कहलखिन एना करू, आइ अहाँ दिनमे 12 बजे दिनमे अहाँ जायब ब्रह्म स्थान। 12 बजे दिनके बात कहऽ चाहब जे दिनके 12 बजे या रातिके 12 बजे, निशा भाग राति होइ छै, निशा भाग दिन होइ छै जखन, तऽ कोनो गलत तलत चीजके आगमन होइ छै। तऽ लोक पहिलहो कहै छलै बच्चा सबके दुपहरके नहि निकल, साँझ भिनसर बच्चाके निकलऽ दै छै, दुपहरमे बच्चाके लोक कहै छलै घरमे सुत, की कहाँ सब रहै छै देह तेहमे अथी भऽ जेतौ। तऽ ताहिके लऽ कऽ तऽ ओ कहै छथिन अहाँ निशा भाग ठीक दुपहर हेतै अहाँ ओतऽ जायब, ओतऽ जाकऽ अहाँ कहबनि, देखबनि जे रथ जाइ छै, छाँहमे अहाँ देखबै रथ जाइ छै, तऽ नहि अहाँ आगाँके रथ रोकब, नहि अहाँ पाछाँके रथ रोकब, अहाँ की करब बीचके रथके खुट्टा एकटा पकड़ि लेब आ तखन जे पकड़बनि तऽ ओ पूछता अहाँके जे के छी, तऽ अहाँ खाली एतबे बता देबनि जे हम मसवासीके बेटा छी। ओकर बाद अहाँके आगाँके ओ अपने कहि देता। आब तऽ बहुत उत्सुकता भेलनि बच्चाके, 5 वर्षके बच्चा रहथिन लेकिन एतेक उत्सुकता रहनि अपन पितासँ भेँट करऽके लेल, जानऽके लेल जे हमर पिता के छथिन। ओ दौड़ल गेलखिन, इन्तजार केलखिन। जब दुपहर भेलै, बेर खूब नीक भेलै दुपहरिया, तऽ छाँहमे देखलखिन सूर्यके छाँहमे जे रथ जा रहल छै। रथ जे जाइत रहै तऽ आगाँके छोड़ि देलखिन, पाछाँके बिचलावलाके चट से एनाकऽ पकड़ि लै छथिन। जखन पकड़ै छथिन, सूर्य देवताके रथ रुकि जाइ छै। सूर्य भगवानके जे रथ रुकै छै तऽ ओ कहै छथिन, के हमर रथ पकड़ने छी से अहाँ सब जल्दी कहू। जे कोइ हमर रथ पकड़ने छी से अहाँ जल्दीसँ आगाँ आउ सामने, नहि तऽ हम अहाँके श्राप दऽ देब। चुटसँ ओ बच्चा की करै छथिन, आगाँमे जाकऽ ठाढ़ भऽ जाइ छथिन। ओ 5 वर्षके बच्चा, एते सुन्दर बच्चा रहै छै, देखते सूर्य भगवान कहै छथिन, अहाँ के छी? कहलखिन, हम तऽ मसवासीके बेटा छी, आ हमरा कहलखिन हमर पिताके नाम अहाँ बतेबै, ताहि लऽ कऽ हम पकड़ि लेलहुँ रथ। ओ बुझि जाइ छथिन सूर्य भगवान जे आब हिनकर जन्म किएक भेल छनि, ई हिनका बतेनाइ जरूरी छै। ओ की करै छथिन, हँ हम अहाँके पिताके नाम जरूर बतायब। तब कहै छथिन, के छथिन हमर पिता? तऽ अहाँके पिता हम छी, हम सूर्य भगवान छी आ हम अहाँके पिता छी। तऽ कहलखिन, जखन अहाँ हमर पिता छी तऽ अहाँ हमर माताके साथ किएक नहि रहि रहल छी? हमरा लोक कहैए हम जनुआ जन्मल छी, कि हमर जन्म गलत तरीकासँ भेल छै? की गलत? कहलखिन, नहि नहि, अहाँ ई चीज सोचै नहि राखू, अहाँके जन्म एकटा उद्देश्यके लेल भेल छै। तऽ की उद्देश्य छै? तऽ अहाँके उद्देश्य जन्मके हम आब बतायब, पर सबसँ पहिले अहाँके माता नाम नहि देने छथि, तऽ हम अहाँके नाम धरऽ चाहै छी। तऽ कहलखिन, हमर नाम की धरबै? अनेरुआ जन्मल लोक तऽ हमरा उहे कहै छै। नहि नहि, अनेरुआ जन्मल अहाँके केना कह? अहाँ सूर्यके पुत्र छी, अहाँ सूर्यके पुत्र छी, तऽ अहाँके नाम जीतू वाहन हैत। जे मरल चीजके जीत जियाबऽवला होइ छै ओकरा जीतू वाहन, तऽ अहाँ जीतू वाहन अहाँके नाम पड़ल, आ अहाँके जन्म बहुत बड़का एकटा जग कल्याणके लेल भेल छै। तऽ कहलखिन, कोन एहन जग कल्याण हम कऽ सकै छी? हमरा तऽ किछु नहि समझमे। तऽ कहलखिन, अहाँके नहि मालूम तऽ हम अहाँके बतायब ने, अहाँके हम पिता, हम अहाँके बतबै। तखन ओ कहलखिन जे आश्विन महीनाके कृष्ण पक्षके जे सप्तमी तिथि हेतै, तऽ ओहि दिन हर स्त्रीगण मृत्यु भुवनमे नहा कऽ खयथिन आओर अष्टमीके व्रत करथिन। ओ व्रत अहाँके करथिन, अहाँके नाम जितवाहन छै, जितिया व्रत करथिन, आ ओहि व्रतके अहाँ प्रतापसँ अहाँके से मतलब हुनकर जतेक पुत्र रहतनि, सोहाग भाग सबके अहाँ रक्षा करबै, आशीर्वाद देबै। तऽ कहलखिन, हमरा पास तऽ खुदे कोनो शक्ति नहि छै, हम की लोकके शक्ति देबऽ जेबै? तऽ कहलखिन, अहाँके शक्ति हम देब, अखन हम देब। आ जखन जितिया जे व्रत करथिन, जे आदमी जितियाके व्रत करथिन, तऽ ओहि रातिमे अहाँ की करबै? ओहि रातिमे अहाँ अढ़ाइ घूँट खून हुनकर पीबै, जाहिसँ अहाँ साल भरि शक्तिमय रहब। उहे शक्ति अहाँ हरेक घरमे, हरेक घरमे, हरेकके बाल बच्चाके अहाँ बचेबै। आब अहाँ घर नहि जाउ, मसवासी लग, माता लग नहि जाउ, आब अहाँ पूरा एहि पृथ्वी पर घूमू, अहाँ एहि व्रतके प्रचार प्रसारमे लागू। तऽ कहलखिन, लोक हमर बात मानतै? तऽ कहलखिन, हँ जरूर मानथिन अहाँके बात, अहाँके व्रत किया नहि मानथिन? अहाँके हम शक्ति प्रदान कऽ रहल छी। कहलखिन, ठीक छै। तकरा बाद ओतऽसँ ओ सूर्य भगवानके रथ चलि जाइ छै। जितिया भग जितवाहन भगवान की करै छथिन, तऽ निकलि जाइ छथिन एहिके नगरमे घूमऽके लेल। तऽ घूमऽ लए जाइ छथिन तऽ किछु दूर जाइ जे जखन छथिन, तऽ ओ की देखै छथिन एकटा चीज जे अथी एकटा हाथी, हाथी जे छै से ओहि गाममे बेमत भऽ गेल छै। बेमत हाथी नहि होइ छै जे ककरो मारै छै, अथी करै छै? तऽ गाममे हाहाकार मचि जाइ छै, पूरा गाम हाहाकारमे, आ सब जतऽ ततऽ भागऽ लगै छै। ओहिमे एकटा बूढ़, बहुत बूढ़ रहै छथिन, हुनका देखै छथिन, चटसँ जितवाहन भगवान हुनकर हाथ पकड़ि लै छथिन, आ ओ खुद 5 वर्षके बच्चा रहै छथिन तखन। तऽ कहै छथिन, बाबा, अहाँ कतऽ भागल जाइ छी, आ की कारण छै जे एतऽ लोक एना भागम भाग केने छै? तऽ कहलखिन, अहाँके नहि बुझल अइ? अहाँ एतऽ किया छै? अहाँके माता के छै? कहाँ छै? अहाँ जाउ अपना माँ लग, से हाथी एकटा बेमत भऽ गेल यऽ, सबके मारि रहल छै, अहूँके मारि देत। तऽ कहै, नहि चिन्ता करू बाबा, केकरो नहि मारतै। तऽ ओ कहै छथिन चटसँ, बूढ़ा जनमि कऽ तऽ अहाँ ठाढ़ नहि भेलहुँ हँ, अहाँ कहै छी नहि मारथिन, अहाँ केना जनै छी नहि? अहाँ भागू। ओ कहिते अपन जान प्राणके बचबैत भागऽ लगै छथिन। दिमाग चलबै छथिन जितवाहन भगवान, आब तऽ एक हाथीके कंट्रोलमे केना कऽ आनू? तऽ ओहिठाम कनिक दूर पर देखै छथिन जंगल झाड़ सब, तऽ ओहि जंगल झाड़मे सब जे विषालु पैदा होइ छै, हरेक चीजके कहलहुँ ने जे, तऽ ओहिमे कोनो एहन गाछ वृक्ष होइ छै जाहिमे विषके मात्रा रहै छै, ओ लऽ कऽ अबै छथिन, आ ओकरा सबके तोड़ि कऽ पत्ताके ओकरा पत्थल पर कुचरि कुतरि कऽ एकटा लड्डू टाइपके गोल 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 लड्डू, पाँचटा लड्डू बनबै छथिन। आ जतऽ हाथी जे भागैत रहै छै तऽ ओ पाछेसँ मने ओकरा आगाँमे एना कऽ गुड़का दै छै। गुड़का दै छै तऽ ओ जे हाथीके आगाँमे एकटा लड्डू टाइपके रहै छै, चटसँ घोँटि लै छै। ओ जे घोँटै छै तऽ हाथी जब भगैत जे रहै छै से रुकि जाइ छै। हाथी रुकि जाइ छै कि ओ तुरन्त फेर दोसर लड्डू फेक दै छथिन। दोसर लड्डू जे फेकै छथिन, हाथी ओ की करै छै, ओहो लड्डू खा लै छथिन। हाथीके तऽ देहमे नशा चढ़ि जाइ छै, विष रहै छै, तऽ कनि कनि हाथी डगमगाए लगै छै। तुरन्त ओ तेसर लड्डू तखने ओ फेकै छथिन, तारम तोड़ फेकते रहि जाइ छथिन। किछु हमर गला कम अछि कि हमर बहुत तबियत खराब यऽ, लेकिन हम तैयो कथा कहि रहल छी। अहाँ सबके किछु दिक्कत बुझाए तऽ माफ करब। ओकरा बाद ओ लड्डू जे फेकै छथिन, ओ लड्डूमे फेर तेसर जे खाइ छथिन, हाथी की करै छथिन, थपैच कऽ ओतहि बैसि जाइ छथिन। बैसि जे जाइ छथिन, ओकरा बाद फेर चारिम लड्डू फेक दै छथिन जितवाहन भगवान। ओ लड्डू थमकि कऽ लेकिन छोड़ै नहि छथिन, ओहो लड्डू चपाकसँ खा जाइ छथिन। ओहिठाम मने बैसैके मतलब सुइते जाइ छथिन। ओ लगमे मुँह लग एकटा लड्डू जे लास्ट बचि जाइ छै से ओ मुँहमे एना कऽ फेक दै छथिन, जेकि हाथी ओहो खा जाइ छथिन आ ओहिठाम जे खसै छथिन तऽ ओतहि मरिए जाइ छथिन। आब पूरा गाममे हाहाकार मचि जाइ छै। पूरा गाम की बात छै जे बाप रे बाप, 5 बरसके बच्चा छलैए। सब कहै छै हे ओहि हाथीके तऽ बसमे कऽ लेलकै, मारिए देलकैए। आब हाहाकार भेलै, सब ओहि बच्चाके घेर कऽ रोकि लेलकै। ए अहाँ के छी, अहाँ केना एतेक बड़का काम केलियै, अहाँके कहऽ पड़त। तखन आब जितवाहन भगवान ओ बतबै छथिन जे हम सूर्यके पुत्र छी, एना एना अहाँ सब जितिया व्रत करै जाइ जाउ। आश्विन महीनाके कृष्ण पक्षके सप्तमीके नहा खायब, अष्टमीके व्रत करब, नवमीके पारण करब। आ जे जे ई व्रत करथिन हुनकर पुत्रके कहियो नहि मतलब क्षति कोनो हेतनि, मृत्यु नहि हेतनि, हुनकर पुत्रके रक्षा हेतनि। तऽ बहुत लोक बुझै छथिन सचमे ई देवताके पुत्र छथिन तऽ गलत नहि कहथिन, करै छथिन। बहुत लोक किछु दिन बाद नहि करै छथिन, बादमे करऽ लगै छथिन। एहि तरहे ओ ओतऽसँ फेर ओहि गामसँ दोसर गाम विदा होइ छथिन। दोसर गाम जे विदा होइ छथिन तऽ देखै छथिन एकटा गाममे एकटा बुढ़ियाके अङ्गनामे बहुत लोक जमा छै। बियाह दानवला जेना घर होइ छै ओहन टाइपके। ओ चट की करै छथिन, देखै छथिन बुढ़ियाके तऽ ओ अन्तर्यामी मने भगवानके भऽ गेलखिन हन। देखै छथिन बुढ़िया भीतर घरमे जाइ छै, खूब भोकरि भोकरि कऽ कनै छै, खूब भोकासी पारि कऽ कनै छै आ कानि लै छै। तकर बाद नोर पोछि कऽ आबि कऽ अङ्गनामे सब जे छै तऽ खूब हँसो गाबऽ लगै छै, गीत नाद गाबऽ लगै छै। जितवाहन भगवानके किछु ठनकै छनि कि किछु ने कारण तऽ जरूर छै, ई की बात भेलै, ई घरमे एतेक कानै छै आ बाहरमे अबै छै तऽ ई हँसै छै। ओ जाकऽ पूछै छथिन ओ बूढ़ीसँ कि हे बूढ़ी दाइ, एकटा बात हमरा कहू, अहाँ घरमे एतेक कानै छी जे बुझाइ छै अहाँके कतेक बड़का विपत्ति पड़ल अछि, आ बाहरमे जे अहाँ हँसै छी अहाँके देख कऽ तऽ कोइ कहबे नहि करत जे अहाँ घरमे एतेक कानै छी। भगवान कहै छथिन ई बात। ताहिपर बूढ़ी की कहै छथिन जे हम घरमे कनै छियै, तू केना जनलही? हम तऽ कनै छी जे हमरा कोइ नहि देखैए, हम तब कनै छी, तू केना जनलही? कहलकै हमर बात छोड़ू, हम केना जनली से हम अहाँके बतेबे करब, लेकिन अहाँ कारण बताउ। तब हुनका बूढ़ीके बुझाइ छै किछु नहि बुझाइ, कोनो ने कोनो देवताके अंश छै कि की छै, तखने तऽ जानि गेलै, नहि तऽ हमर तऽ कोइ नहि जनैए, स्वयं हमर बेटा तक नहि जनै जे हम घरमे कानै छी, आ ई बच्चा हमरा कहलक कानै छै, एकर मतलब ई जनै छै। ओ तुरन्त अपन बात कहै छथिन कि जे एहि नगरके राजाके बेटी एकटा छै, एकेटा बेटी छै, लेकिन ओहि राजाके बेटीके कर्ममे की लिखल छै जे जे पुरुष लग जाइ छै ओ पुरुष मरि जाइ छथिन। तऽ ओ भरि गाममे डिगडिगिया पिटा देने छथिन कि जे जे कोइ हमरा बेटा एक एक आदमी कऽ कऽ हरेक घरसँ एक आदमी जे मर्द जिनका बेटा छनि या घरवला हमर बेटी लग एतै, एक राति बितेतै, अगर जे आदमी नहि मरतै जी जेतै ओकरे साथ राजा अपन बेटीके बियाह कऽ कऽ आधा राजपाट दऽ देथिन। से भरि गाममे डिगडिगिया पिटायल छै। तऽ आइ नहि हमर बेटाके पलहा अछि, लेकिन हम एहि लए सोचि कऽ कानै छी जे हमर बेटाके आइ दुरागमन भऽ कऽ आयल अछि, तऽ हम एहि लए कानै छी जे काल्हि तऽ हमर बेटा मरि जायत, कैला तऽ जे जाइ छै ओहि राजकुमार लग से तऽ मरिए जाइ छै। तऽ ओ कहै छथिन कि से तोहर बेटा नहि मरतौ। तऽ कहलकै अहाँ केना, तू केना जनै छी नहि हमर बेटा? तऽ तोरा बेटाके नहि जाय देबौ, हम जेबै पहिले। तऽ कहै तू 5 बरसके बच्चा छी, तू की करऽ जेबही? तऽ कहलखिन अहाँ चिन्ता नहि करू, अहाँ कानू नहि। कहलखिन ठीक छै, लेकिन हम जेना कहबौ तेना करिहे। तऽ कहलखिन हमरा एकटा केराके थम तू राजमहलमे पुगबा दिहे। तऽ कहलखिन ठीक छै। ओ अपन बेटाके कहलखिन, पुगा देलखिन। राति बितलै, राजाके महलमे जखन जायके बेर भेलै तऽ बेटाके जगहपर जितवाहन भगवान अपने गेलखिन आ की केलखिन तऽ केराके जे थम मङ्गेने रहथिन ओहिमे गहे गह गहे गह सुइया घोपि देलखिन आ जेना सुतल रहै छै तहिना आदमी जकाँ सुतल बिछानपर धऽ देलखिन। धयलाके बादमे से राजकुमारी रातिमे अबै छथिन। राजकुमारी जे सुतै छथिन तऽ जखन राजकुमारी नीन्द पड़ि जाइ छथिन तऽ हुनकर एहि नाक दने हुनकर नाक दने गहुमन साँप निकलै छै फुफकार लैत आ ओहि केराके जे थम रहै छै ओहिमे सट्टाक से एना कऽ मने फन मारै छथिन। फन जे मारै छथिन ओहिमे सुइया घोपल रहै छै, हुनका फनमे घोपा जाइ छै। घोपा जाइ छनि तऽ हुनका खून बहऽ लगै छै। बस तुरन्त तखने जितवाहन भगवान जे केबाड़ीके दोगमे नुकायल रहै छथिन ओ की करै छथिन, तलवार लऽ कऽ दू टुकड़ा काटि दै छथिन आ काटि कऽ चटसँ चौकी तरमे पलङ्गके नीचाँमे पेटारा टाइपके रखने ओहिमे ओकरा झाँपि दै छथिन आ केरा थम हटा दै छथिन आ अबै छथिन बूढ़ीके अङ्गनामे कि ये दाइ जाउ आब अहाँ अपन बेटाके पठबियौ, अहाँके बेटाके किछु नहि हैत। जाइ छथिन बूढ़ीके बेटा राजाके महलमे राजकुमारी लग, राति बिता लै छथिन। भोरमे जे दासी सब जाइ छथिन तऽ देखै छथिन गुदुर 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 बजियाके हँसि हँसिके बाजऽके आवाज। दासी दौड़ल जाइ छथिन राजमहलमे कि ये राजा यौ राजा, से आइ ने कानऽके आवाज नहि छै। तऽ कहलखिन कानऽ किएक तऽ आन दिन भोरे भोरे राजकुमारी कानऽ लगै छलखिन, जे मरि जाइ छलखिन देखै छलखिन तऽ कहै छलखिन केहन हमर जन्म भेल, किया हमर जन्म भेल जे हमरा पास कोनो पुरुष अबैए तऽ ओ मरि जाइए, आखिर हमरामे की अछि जे हम मरि जाइए कहि कऽ एहि सोचिकऽ ओ कानैत रहै छलखिन। लेकिन आबि कऽ हँसैत देखै छथिन, बतियाइत देखै छथिन। बस ओकरा बाद जे महलसँ राजा रानी सब तऽ अबै छै, की बात छै देखै छै तऽ सच्चेमे बुढ़ियाके बेटा आ राजकुमारी बतियाइत। तऽ ओकरा दरबारमे बजबै छै आ बुढ़िया बेटाके बता देने रहै छै जे तोरा जे दरबारमे राजा बतेथुन कारण की छलैए तऽ तू कही जे राजकुमारीके नाकमे नाक छलनि, नाकमे गहुमन साँप छलनि जेकि रातिमे जे पुरुष जाइ छलै हुनका डसि लै छलखिन, मरि जाइ छलखिन। से अहाँ जाउ पलङ्गके तरमे देखियौ गऽ तऽ तखन अहाँ मङ्गबा लेब ताहिसँ अहाँके साबित भऽ जायत। ओहिना करै छथिन तऽ राजा ओ बुढ़िया बेटाके बेटीके दुनूके बजबै छथिन, कहै छथिन आखिर हमरा तू बता एते दिनसँ एते गाममे कोइ नहि जिन्दा रहलै, तू जिन्दा छै, तू जनैत हेबही जे हमरा बेटीके की कारण छलैए। तऽ कहलखिन हँ महाराज हम तऽ जनै छी। तऽ कहलखिन की कह। तऽ राज रानी अथी राजकुमारीके नाकमे साँप छलनि, गहुमन साँप, बहुत विषधरदार साँप छलनि जेकि जे जाइ छलखिन तऽ ओ नाकसँ निकलि कऽ हुनका डसि लै छलखिन। राति खन हुनका हम काटि देलियनि से अहाँ पलङ्गके तरमे धयल छै पेटारामे, किनकोसँ मङ्गबा लिअ। तऽ बचेलखिन, दासी सबके पठेलखिन, लऽ कऽ एलखिन, सच्चे देखै छथिन साँप दू टुकड़ा काटल। राजा बुझि जाइ छथिन। ओकरा बाद राजा की करै छथिन, बुढ़ियाके बेटीसँ बियाह दान कऽ बेटासँ करा दै छथिन, आधा राजपाट सेहो दऽ दै छथिन। तखन जितवाहन भगवान बूढ़ीके बूढ़ी पूछै छथिन जितवाहन भगवानसँ जे आब अहाँ अपन सत्य तऽ जरूर बताउ, एते बड़का बात छै तऽ अहाँ तऽ कोइ आदमी एम्हर आम्हर नहि छै, अहाँ तऽ स्वयं भगवान छी हमरा लागि रहल। तऽ कहलखिन हँ हम सूर्यके पुत्र छी, एना एना तू जितियाके पाबनि आश्विन महीनाके कृष्ण पक्षमे हेतै जे सप्तमी तिथिके तू नहा खइहे, अष्टमीके व्रत करिहे, नवमीके पारण करिहे, निर्जल रहिके व्रत करिहे तऽ तोरा बाल बच्चाके तोरा सुहाग भाग कहियो नहि तोरा किछु हेतौ, तोहर पुत्रके कतहु क्षति नहि हेतौ। तऽ ओहि दिनसँ जितिया व्रतके प्रथा चलल। तऽ इएह छलए जितिया व्रतके कथा। जँ अहाँ सबके नीक लागल हुए सब कोइसँ आग्रह निवेदन कथा पूरा सुनब, नीक लागे हमर चैनलके नूतन कणके नामसँ तकरा सब्सक्राइब जरूर करब, सब कोइसँ आग्रह कऽ रहल छी आओर अपन आशीर्वाद देब। धन्यवाद सब गोटाके।